राजर्षि जनक विश्वविद्यालय अंतर्गत रहल विश्वविद्यालय कैंपस के प्रशासनिक भवन के निर्माण काज शुरू भेल छै। शुक्र दिन जनकपुर धाम स्थित विश्वविद्यालय भवन के मध्य प्रदेशक भौतिक पूर्वाधार विकास मंत्री सरोज कुमार यादव शिलान्यास कयलनि अछि। ओहि क्रम में मंत्री यादव भवन निर्माण से विश्वविद्यालय के प्रशासनिक काज में सहजता हेबाक विश्वास व्यक्त कयलनि। ओ विश्वविद्यालय के भौतिक संरचना निर्माणक लेल प्रदेश सरकार और 1 करोड़ उपलब्ध करेबाक प्रतिबद्धता समेत जनौलनि। समारोह में विश्वविद्यालय के उपकुलपति प्राध्यापक डॉक्टर अमर प्रसाद यादव विश्वविद्यालय के पूर्वाधार विकास संगे गुणस्तरीय शिक्षा में सहयोग पहुँचबाक बतौलनि। ई भवन निर्माणक लेल मध्य प्रदेश सरकार 40 लाख रुपया के आर्थिक सहयोग के कैंपस प्रमुख डॉक्टर सरोज कुमार ठाकुर जानकारी देलनि। यो राजर्षि जनक विश्वविद्यालयलाई प्रदेश सरकारले 40 लाख रुपया भवन निर्माणको लागि छुट्याएको थियो। पूर्वाधार विकास मन्त्री सरोज कुमार यादवज्यूबाट आज शिलान्यास भएको छ र उहाँले शिलान्यासकै क्रममा यो विश्वविद्यालय अझ गुणस्तर र राम्रो बनाउनको लागि पुनः 1 करोड रुपियाँ दिने प्रतिबद्धता जनाउनु पनि भएको छ र आज उहाँले हाम्रो यो भवन र अन्य मुटकोट सम्बन्धी या अन्य कक्षाहरू हेरेर उहाँ प्रसन्न पनि हुनुभएको छ र उहाँ पनि शैक्षिक कार्यक्रमहरूलाई जोड दिनुपर्छ र राज्यको विकास भनेको शिक्षाको विकास नै हो भनेर जान्नुभएको छ। त्यसकारण उहाँलाई हामी धेरै धेरै धन्यवाद दिन चाहन्छौँ। भवन निर्माण काज यही आर्थिक वर्ष में सम्पन्न करबाक लक्ष्य लेल गेल छै। समारोह में विश्वविद्यालय के रजिस्ट्रार सह प्राध्यापक सत्यनारायण शाह के साथे और पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी तथा विद्यार्थी सब उपस्थित छल। लायंस क्लब संग 20 वर्षक लेल लीज में लेल गेल जमीन में विश्वविद्यालय संचालन में रहल छै।